नया साल के दिन छै, किछु नहि घर में छै, की हम करिए से नहि जाय। बच्चा हमर आयत कहते माय किछु बना, लेकिन दाना एको गो घर में नहि छै। आ ओ समय नहि छै। हे भगवान, केहन नसीब देलो, गरीब में जन्म दिले, लेकिन ई कोन जन्म के अहाँ हमरा अहाँ सजाय दऽ रहल छी। जाय नया साल में सब कते नीक उत्साह से खुशी से नया साल मना रहल छी, आ हमरा घर में किछु नहि अहाँ दऽ रहल छी, नहि किछु छै, नहि हमरा घर वाला के कोई काम काज लागि रहल छै। हे विधाता, की करिए से नहि जानि, किछु नहि फुराइ छै हमरा। भगवान, अहाँके हम आँचर उठा कऽ हाथ जोड़ि रहल छी, आब एते कष्ट नहि दिअ। जे परीक्षा लैके रहए से लेलो, आबू माफ कऽ दिअ। किछु जे छै से आहार भेजू जे आइ नया साल हम मनाइए। जतौ जाइ छै जकरोसँ किछु मांगै लए तऽ ओ आदमी चारिटा गाइरे पढ़ि कऽ भगा दैया। हे मालिक विधाता, केकरो गोले गोले नून आ दै छै, केकरो रोटियो पर नून पर आफत कयने छियै मालिक। की करिए, किछो नहि छै। चल हे भगवान, हम तऽ केहुना कऽ भूखलो रहि सकै छियै, एहि दुनू प्राणी बिता लेबै राति दिन, लेकिन हमर नानटा के बच्चा, हे भगवान, जखन हमर बच्चा कहते माय नया साल छै किछु बना दे, तऽ हम कतऽसँ किछो बना कऽ देबै अपना बच्चाके खाय लए? हे भगवान। नया साल मनेबै, नया साल मनेबै, तरुआ पापड़ खेबै। माय दे। हाँ बेटा, बाबू। कहलियो आइ नया साल है ना? हाँ, नया साल छै बेटा। आइ की सब बनेबी घर में? बाबू, कौन जवाब दिए हम बेटा? अरे मैं आइ बनेबी ना मुर्गा भात, आइ बनेबी ना? कही ना, कही ना, क्या काने छा तू? आय कही ना, नहीं मुर्गा भात तब दालो भात तलुआ पापड़ सबके अंगना में बने है, कना हमरो अंगना में बनते नहीं मैं? हे भगवान, हम बच्चा के केना समझाइए, की कह के हम की भुलाइए? भेलो, किया काने छा गई? बाबू, बना ना दाल भात तरुआ पापड़। बेटा, घर में किछु नहीं छौ, कथी हम तोरा बना दियो बाबू? बाबू पाइ नहि भेजलक से? नहीं। भेजने हेतै, तू मोटकी झूठ कहै छै हमरा से। नहीं बाबू, फोनो नहि बाबू के लगलो ना, तऽ केना जे छै से पैसा कौड़ी किछु नहि भेजलक उन बेटा। आ जेकरो से किछु मांगे लए जाइ छियै तऽ ओ ललकारि कऽ भगा दै छै, गाइरे दिअ लगै छै। तो ने लाल काकी से पाइ मांगि लिया, बाबू भेजते ना तऽ तू दऽ दिए लाल काकी के। नहीं बेटा। पूरा गांव घुमलिए, केओ नहि देलकै, तऽ ओकरा लगन हम की जेबै? ओहो हमरा भगा गए मैं देतै। गए भौजी ने हो, भौजी, लाल काकी के बगल में जो भौजी हो। ओकरा से मांग लिया, ओकरा पास पैसा है कौन, ओकरा नंग है कौन बहुते पैसा। जो न जो न मांग लिया। ठीक छै बेटा। आइ नया साल है, सबके अंगना में सब रंग खाना बने है, हमरा अंगना में नहीं बनते। ठीक छै बाबू, तू कहै छी तऽ हम जाइ छी मांगै लए, लेकिन तू एते बैठ। देखै छियै भगवान। ठीक हो, जल्दी आई है। आइ नया साल के दिन छै, कन हमर बाबुओ ने पाइ भेजलक, आ की खेबै बना के से नहि जानि। कनिया, कनिया। के छियै? हम छी। कथी कहै छियै? कहलहुँ कनिया, आइ नया सालके दिन छै, किछु पैसा चला देतियै रहे। अहाँके दुल्हा विदेशमे नहि कमाबैया? ओ तऽ कमाबै छथिन, लेकिन भेजथिन तऽ अहाँके हम दऽ देब। विदेशमे कमाबैया तब नया सालके दिन अहाँके पैसा नहि भेजलक? नहि छै कनिया, तेँ ने अहाँके दुआरि हम एलहुँ। अहाँ सबके भुखमरी लग जाए तऽ ओना दरवाजा खटखटाबै ला चलि आबै छी। जाउ ओनी, नहि छै हमरा पैसा तैसा। कनिया, किछु पैसा नहि। दऽ नहि नहि दिअ। पैसा तैसा हम नहि देब, जाउ ओनी। अहाँ सबके कोनो पाबनि तिहार आबैया, भुखमरी होइया तऽ पैसा मांगे ला चलि आबै छी। कथी हमर पैसाके गद्दी राखल छै? कनिया, जाउ ओनी। देखी, हम कोनो पचा लेतहुँ रे कनिया। नहि छै पैसा, जाउ, हम नहि देब पैसा तैसा। पैसाके गद्दी जेना हम रखले छी, खोलले छी सबके। अब हम कोन उपाय करबै, कोन जवाब देबै अपना बेटा के? कनिया। के कनिया, हम छी। कोनो आइ नया सालके दिन छै, किछु पैसा चला देतियै रहे। पैसा? हँ, घरमे किछु नहि छै। अहाँके पैसा चला दू? जरूरी छै अहाँके? हँ, हमर घरवला भेजथिन ने तऽ अहाँके हम दऽ देब। दे देबै ने? हँ। तऽ देब एके साथ पर 2000 रुपया। कते लेबै? कनिया, 2000 रहै, 1000 जे लेब अहाँके से हम वापस कऽ देब। तऽ देब एके साथ पे। कथी? ब्याज लै पर देबै तब देब। 2000 के 4000 रुपया देबै तब देब। कनिया, ई की कहि रहल छी? ई कथी कहै छी? सही तऽ कहै छी अहाँके। 2000 के जे छै से हे 100 200 अहाँ लऽ लिअ एक महीनामे, लेकिन अहाँ की कहि रहल छियै जे हम 2000 लेब, यानी 4000 रुपया लेबै? हँ, तभिए देब अहाँके, नहि तऽ नहि देब। एना नहि करू। गरीबके या केकरो अहाँ जे छै से मदद करबै आ तब जे एते जे छै से दबा कऽ लेबै, ओ जे सफल नहि होइ छै। ओते हम नहि बुझै छियै। गरीबके देते रह जेबै, दान करते रह जेबै, तऽ हम अपने गरीब हो जेबै, तऽ हम कहाँ से रहबै? हँ, से बोलियौ ने अहाँ। कनिया, अहाँ सबके चक्करमे हम गरीब हो जाउ? से हम कहाँ कहै छी अहाँ गरीब हो जाउ। अहाँ अमीरे रहू, लेकिन ब्याज वाला पैसा के लऽ कऽ आइ तक देखलियै ने केओ तरक्की केलकै हन? ओते हम नहि बुझै छी। अहाँके लैके है तऽ बोलू, आ नहि लैके है तऽ जाउ। नहि नहि कनिया, हम लेबै नहि केना। अहाँ जे कहबै से तऽ हम करबे करबै। तऽ कान खोल के सुनू। हँ। जे कहली से मानू, आ नहि मानबै तऽ जाउ, हम कहि दै छी पहिले। लेकिन कनिया, दिअ। चारि लेकिन हजार पता दू यऽ हजार रुपया लेबै ने तऽ 4000 रुपया दै पड़त अहाँके। ठीक छै, अहाँ जे कहै छियै से तऽ हमरा करैए पड़तै, किया तऽ एखन हमरा बहुत जरूरी आओर मजबूरी छै। लेकिन एगो बात हम कहि कऽ जाइ छी, दिअ। की? बोलू ने। जहिना लोकके कोठा बनबैमे समय लगै छै, ओहिना जे छै से ढहैमे केओ समय नहि, एको रत्ती नहि लागै छै, तुरत ढहि इतना जाइ सुनू ने, छै। इतना भाषण नहि दू हमरा, सुनाउ नहि अहाँ। अहाँ जे काम लाइली से काम करू आ जाउ यहाँ से। दै छी अहाँके, रुकू एक मिनट। बाप रे बाप, हे भगवान, 2000 के 4000! लेकिन हम बच्चाके लेल तब किछु लो। करबै। आ टाइम पर अहाँ पास पैसा दे देब, महीना पड़े से पूरे से पहिले। ठीक छै कनिया, लास्टमे जे कहलहुँ हन ओहिपर अहाँ ध्यान देबै। जाओ जाओ जाओ, केहन केहन जे गेल कोठा बनैमे समय लगै छै आ ठीक छै, जा। ढहैमे एको रत्ती समय नहि लगै छै। आ कखन गेलै कर्जा पर रुपैआ लै लए, अखन तक नहि एलै। कतऽ हेतै, नहि हेतै से नहि जानि। माय एलै? हँ बाबू, एलियै। माय, भेल रुपैआ देलकौ? हँ बाबू, रुपैआ तऽ देलकै। हँ। लेकिन 2000 के कहलकै हन कि जे हम 4000 लेबै। 4000? हँ। तऽ किया लेला तू? आँय, किया लेला ई रुपैआ? बौआ, ई की बाजि रहल छी, किया लेलियै? जा। हम तऽ जे छै से भूखलो रहि सकै छी, लेकिन बाबू, तोरा हम केना जे छै से भूखल रह देबो, ओहो नया सालके दिन? हम रहि जैतियै, हम कुछो खा के रहि जैतियै, नूनो रोटी खा के हम रहि जैतियै। तू किया लऽ लेले आँय एते महगा? बाबू अब की करिए, कोन उपाय छलै बेटा? नहि तो नहि लैके चाही। हम तऽ कने तो रहितियै ने, भुखलो रहि जैतियै। आँय, बेटा ना। बेटा चुनालाल देखियौ मैं बाबू एले, बाबू बाबू एले, मैं मैं बाबू एले, बाबू एले, मैं बाबू गोर लगै छियै। अरे अहाँ सब कोने किया छलियै अखन आइ? बाबू बाबू आइ नया साल छै ने, तऽ मायके हाथ पर रुपैआ नहि छलै एको गो, तें काने हे कान। आहि जो बा, अरे अहाँ कोने किया छलहुँ आइ? अरे अहाँ तऽ जे फोन करितहुँ ने कम से कम हमरा। अहाँके हम कते बेर फोन केलहुँ, लेकिन आइ 4 दिनसँ अहाँ रिसीव नहि करै छलियै फोन। ओ कहीं गाड़ी उड़ी में हेबै ना तऽ फोन नहीं लागैत हैत आइ। लेकिन ए नया साल में कानू खिजू ने बौआ, नहीं कानू। केना नहीं कानी? हे भगवान, गरीबी में जन्म देलकै और ओतबे परीक्षा में छी, जचना भी भगवान लऽ रहल छै। कथी लए कोनै एकटा छी? घर में आइ- ने पैसा कौड़ी ने एगो दाना, जे बच्चा के हम नया साल में ला के देतियै रहे किछु बना के खाय लए। अरे पाइ नहि छलै तऽ पाइ आबि गेलै ना आइ। पाइ तऽ अयबे केलै, यह 2000 रुपया लेलिए हन, लेकिन एकरा 2000 के कहलकै जे 4000 दै लए एक महीना। कर्जा लेलकै बाबू, कर्जा। केकरा से लेलियै हन? मनसुखा कनिया से। अरे गांव घर के लते एक नंबर के राक्षस छै, जानवर छै उ सब, इंसान के इंसान नहीं बुझै है। बुझलै कि नहीं बुझलियै? किया अहाँ गेलहुँ कर्जा मांगै लए? की कहि रहल छी, केना नहि हम जैतियै रह कर्जा मांगै लए? हम तऽ जे छै से केहुना के बिता लेतियै नया साल, लेकिन ई ठोर भरि के बच्चा के हम केना नया साल बितेतियै रे? केकरा से पाइ लेलहुँ, केकरा से? कहलहुँ जे मनसुखा कनिया से। हुनका बजा के लाबू, बजा के लाबू। अभी 2000 के बदला हम 4000 देबै, बुझलियै? लेकिन आज दिन के बाद जे कर्जा भी हम ककरो से नहीं लेब। की कहि रहल छी अहाँ? सही बात कहि रहल छी। अहाँ लेलहुँ किया कर्जा? हम कहलियै मायके नहि लैते, एते महगा देलको तऽ। 2000 के 4000, ई कोन बड़का अथी भऽ गेलै? सबसे बदतर काज केलकै ओ। जो बुआ बोले ने आओ जा। ठीक है, हम आबै जो बजा छी। गेला, बजा गेला। अब कानू खीजू नहीं, नया साल है, हंसी खुशी से नया साल मनाओ। अरे अब काने किया छी आय? नहीं कानू। केना नहि कानू? अहाँके पता यऽ हमरा छोड़ि कऽ अहाँ चलि गेलियै, लेकिन हम बाल बच्चा लऽ कऽ केना हम बिताबै छलहुँ से तऽ हमरे धर्म जानैए। अहाँके कुछ बुझाइ दैए? काने किया छी बाबू? हैया एला। हिम्मत से काम लो। हाँ कनिया। हाँ बोलू। हाँ लिअ, 2000 के 4000 रुपया दऽ रहल छी, हाँ लिअ। ई की बात छै? 4000 रुपया लेबै? महीना लगतै तभी ने हम लेबै 4000 रुपैआ। ई केना लऽ ली हम 4000 रुपया पहिले? अरे महीना लगे से पहिले दऽ रहल छी तऽ फायदे फायदा न है, हाँ लिअ। नहि, 2000 रुपया बनतै। अभी तुरंत लेके एलखिन दीदी तऽ हम केना लऽ लिए? अरे लऽ न लिअ। आइ सुनलियै हन कि ब्याज के पैसा से जे लानी बहुत तरक्की करै है, और जे एक तलाव पिटा लेब। हाँ लिअ, लिउ लिउ, लू ना पैसा। अरे मूरी किया झुक गेल अहाँके आय? अरे कम से कम इंसान बने के कोशिश करू, इंसान बने के। इंसान में जन्म लेलहुँ हन तऽ इंसान के संगे केहन सलूक करबाक चाही, कनि सोचलियै नहि कहियो? आय विचारलियै नहि अहाँ कहियो? एगो इंसाने इंसान के काम होबे है। नया साल के दिन है, एक दूसरा के मदद करबाक चाही, लेकिन अहाँ मदद केलियै? कहलियै 2000 देबो तऽ 2000 के बदला 4000 लेबो। एक तऽ अहाँ वजने माथा पर लादि देलियै, एहन हेबाक चाही? हेलो लू, 4000 रुपया लिअ, जाओ लू ना। मुई झुका किया खड़ा भेल छी? कनिको इंसान नहीं तऽ अहाँ सबके विचार नहि है। पैसा भऽ जायत लेकिन बुद्धि नहि होत। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? आ समय कखनो इंसानके बदलि सकै है। आइ हम गरीब छी तऽ अमीरो भऽ सकै छी। आइ झोपड़ी वाला हमर घर है तऽ काल्हि पक्को वाला भऽ सकै है। घमंड नहि करबाक चाही अपना दौलत पर। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? हलिया लियो पा, जाओ जा जाओ, ज्यादा बात हमरा नहीं करे के है। हलिया। नहि भैया, हमरा माफ कर दू, हम बुझि गेलियै इंसाने एगो इंसानके मदद करै छै आगे। की कहलियै? आब हम बुझि गेलियै कि इंसान एक इंसानके मदद करै छै। आब हमरासँ गलती भऽ गेल, माफ कर दू हमरा। ओ आब अहाँके अफसोस आ रहल हन? आँय, कखनो जे है इंसान के कदर करबाक चाही। अहूँ इंसान छी, ओहो इंसान छै। अमीर आ गरीब के फर्क की छै? आँय, सब एके है। लेकिन अहाँके पास ज्यादा है तऽ गरीब के हेल्प करियौ, ओकरा मदद करियौ। ई नहि कि ओकरा जे है एते वजन दऽ दियौ कि बेचारा आरो मरि जाय गरीबता से। लिअ पाइ, लिअ अपन, जाउ लू ना। बताय कहीं के इंसान है, सलूके नहीं करे हन का। आब की मुँह तकै छी अहाँ? जाउ जाउ, नीक जगह खाना पीना बनाउ, जे मन हुए, दालि भात तरकारी तरुआ भुजुआ है ना, माछ मछली जे मन है से बनाउ। बौआ तोहर मन हे किया उदास हो रे? अहाँके जे छै से महिमा बहुत अपरम्पार यऽ। तुरत पलमे अहाँ जे छै से गम दै छियै आ पल भरमे अहाँ जे छै से खुशी दऽ दै छियै। अहाँके चमत्कार देख कऽ जे छै से आइ हम चमत्कार हुनका किया नहि रहतै रे? वएह मुँह खोललखिन हन तऽ अन्न वएह देथिन मुँहमे। बुझलियै कि नहि बुझलियै? कखनो भूखल नहि सुताबै छथुन। जय भगवान। जाओ जाओ बौआ जाओ। श्रोता बंधु, और अहूँ सबके कहै छी कि नया साल छै, गरीब के मदद करू, दान पुण्य करू, अपनो खाओ आ गरीबो के खिलाओ और नया साल के नीक जकाँ शुरुआत करू। आ सूद के पैसा कखनो नहि लेबै, कियाकि गरीब जदि जखने अहाँके जे है बददुआ देत तऽ अहाँ पर पड़ि जायत। बुझलहुँ? ताहि दुआरे सूदके पैसा कखनो नहि लेब। इएहके साथ हम तमाम कलाकार अहाँ सबके बीच नया सालके शुभकामना दऽ रहल छी। हैप्पी न्यू ईयर 2022।